भरि दिन हमरा से झाड़ू मारबैत रहैए, बर्तन धुआबैत रहैए, नौकर बना के हमरा राखि देलक हन। की करू, हमरा किछु समझे मे नहि आबैए। ओते ओते कपड़ा धुआबैए, खाना बनबैए, पूरा बर्तन धुआबैए, भऽ गेल खाना। की बार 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 करै छियै? भरि दिन हमरा से खटबैत रहै आगे छै। बर्तन हम नहि माजब बर्तन तऽ तैयार लिअ झाड़ू। किया नहि मजबै बर्तन धरतन? हम नहि माजब, हम अहाँके नौकर नहि छी। नौकर ओना जान तऽ खेबै पिबै ओते बर्तन तऽ राखि देली, बर्तन केना आबि हँ, गेलै? तऽ एतऽ रहबै तऽ करैए। ई बर्तन केना आबि गेलै एते फेर? केना की आबि केलियै गेलै? बर्तनमे अहाँ? सबटा खाना ताना सब खेलकै से केलियै हम, खाली भेलै हँ अखन। एते सारा बर्तन हम माजि गेलै, हम नहि माजबै, हम माजब। खाली खायब बैसल बैसल। आइयो आइयो। बजब सुनू तऽ। जकरा बजबैके बजब। आबै छी, आबै छी। ई देखो तऽ चढ़ल बढ़ल बात करै छै। हँ। घरमे से सुति कऽ उठि कऽ आबि गेलहुँ की भाषण भेल? झाड़ू। सुति कऽ उठि कऽ आबि की गेलियै। भेलै? कहू, ई बर्तन नहि धो सकै छै? कनि झाड़ू की लगा लेलकै बर्तन? झाड़ू मारलियै, पोछा मारलियै, बर्तन धोलियै, फेरसँ बर्तन हे आबि गेलै। तऽ की करबी? आँय? पलंग बैसल बैसल तोड़बी? की करतै? पलंग तोड़बी? आँय? ई पलंग तोड़तै? पलंग तोड़तै। हम तऽ मतलब ओ पलंग सासुरमे तोड़ैत छै तऽ तू सासुरमे जो ने। तऽ हम अपन नैहरमे छी। तऽ नैहरमे छी। नैहर जे होइ छै ने, माय बाप जब तक रहै छै तब तक नैहर छै, बुझले ने? आँय, फालतू नहि बाज हमरा लग। जहन बियाह दान कऽ देने छियौ बैसारीमे तऽ नहि सासुर मिलत तऽ खेला नहि रहल छी खेनाइ गे। छै, ठीक छै ने? नहि, हम सासुर रहब, हम एतहिए रहब। एतहिए के तऽ कर्जा खेलियै भाय, एतहिए रहब? हँ, कर्जा खेलियै। गे हम एतऽ जन्म लेलहुँ, हम एतहिए रहब। जन्म हमर लेलहुँ घर तऽ छी। ताहिसँ की सब गे जन्म बेटी लै जे छै। पराया धन होइ छै, हमहूँ जे ओहो कतौ जन्म से लेने आयल छियै, छी ने। हम कतौ जन्म लेने रही? तऽ एकरा अपना घर भेज देब, अपना घरमे रहब। ई बाप थेथर रे, थेथर जे मतलब तू अपना अथी से नहि बुझनी तऽ हमरो घर वाला नहि गे बुझतै? बाजत के छै, लाज नहि लगैत रहै छै तोरा? तब हम हाथ के चलबऽ लागै छै यौ। नहि तऽ कथी? पूजा करू, पूजा करू। ओकरा तऽ नहि किछो कहै छियै, भरि दिन हमरा ओ मारैत करै छै रहै। किछो तोरा जकाँ? नहि, ओ करै किछो छै? नहि करै छै। अहाँ नहि रहै छै तऽ घरमे बहुते नाटक करै छै। नाटक करै छै। नाटक के जड़ तू छी, बुझले एखनो ने? सुतल छलियै अहाँ सब, हम झाड़ू पोछा लगेलहुँ। हँ। लगेबै बात- झाड़ू पोछा, बैसल बैसल खायब। जो ने तऽ तू तू रहिया, तू रहिया, तू अपना सासुर मे सासुर जाओ, रहिया। बैसू कऽ। सुतिया पढ़िया। कि नहि देखल जाइए हमरा दुनू घरवला घरवालीके प्यार मोहब्बत? हँ, हम वही सब जकाँ कऽ ली? नहि तऽ जेनाहिते गेल छौ दुनू माय बाप तेनाहिते बहुते चल बाजै तू। छी अहाँ सब। बहुते हँ। बाजै छी। बहुते एनाहिते बजबे करै बाजब छी, ठीक बुझलू छै ने? ने? हाथो पैर उठि जायत, बुझलू? तहन फेर लैत रहब। उठबैत रहू हाथ पैर। है, तोरा मनमे की चलै छौ गे? हमरा चल- मनमे की चलैए? किछो नहि खाली चलैए। भरि दिन खाली घूमऽ बाबा से। हँ, आबै छी हम। हँ, खाली हम एगो थाकि बर्तन गेलहुँ धोइ काम लए करैत कहत, करैत। हँ, थाकि कुमारी गेलहुँ, छी, थाकि। थाकि गेलहुँ, एकटा झाड़ू हम लगा। आबै छी अपन फ्रेंड से मिलके। एनाहिते फ्रेंड तो के friend छौ? काम हमर नहि देत। सहेली छै। केओ नहि काम देत, सहेली। हम आबै छी मिलके। ओकरे सब सीख सीख के एहन भऽ गेल। हँ, ओकरे से हम सीख लेलियै हन। अहाँ बड़ा अथी मायके से सीख के है एलियै। सुन, मेहमानमा आबै छौ तोरा लेबऽ, बुझले ने? फोन केने छलियै। कलुआ के तऽ हम रहिसे देब। हमरा हम गे, जाइ देखै- छी, हम आबै छी हम। ओ तऽ घरवला नहि केना पसन्द चलि छै। गेलै? घरवला के कलुआ कहै छै। हे। हँ। कहतै लेबऽ अबै छै, फोन केने छलियै हमरा जे कब तक बताउ, एको महीना जे छै घरवला सासुरमे नहि घरवला रहलै। बुझबे नहि करै छै। तऽ नहि हँ? बुझ नहि बुझै छै तहन तऽ बुझतै ओ सब। जहन मार खा कऽ अपन सासुरमे ओ मरि सब जाउ। बुझतै? दिमाग जे छै आ कते खराब। 4-5 महीनाके बाद कहलकै, फोन केलकै जे आबै छी। ओकरो अपन घर परिवार छै, माय छै, बूढ़ छै, लऽ जेतै हे, तखन ओकर ने। माय बेमार छै। हैं, केकरा नहि होइ छै शौक? जाउ, जे करैके से करी। जे नहि करऽ कहै छै, हमहूँ समझबियौ। कनियाके तबियत खराब है आ कनियाके लऽ जेबै तऽ कनि सेवा पानी करतै, करतै सेवा पानी। काल्हि भैया यौ। अबै छी कनि मार्केटसँ। आ, ओ मेहमान ए, कुर्सी लाबू, कुर्सी लाबू। कुर्सी आनी। मेहमान एलै। छोड़ू ने कुर्सी तुर्सी के यौ, हम ओते टाइम नहि। अहीं आबू, हम लऽ कऽ अबै। आइते ना लिए तऽ छोड़ू देखा भैया बात। कुर्सी छोड़ू। अरे, गोर लग छी। अरे निके रहू, निके रहू, बस भऽ गेलै। ये की कहै छी की मायके- आइ फुरायल अहाँके? नहि, हँ? ए, माय- कनिया के याद नहि आबै छल? आबै छल, याद तऽ आबै छल, काम पर छलियै, छुट्टिए नहि मिलै छलै। आब एलियै हँ तऽ मायके तबियत खराब है। हटो, आयो, हटो, आ हटो। कतऽ गेल छोड़ू ने बहिन? कुर्सी तुर्सी। हँ, अरे बैसू ने। बैसू ने। अरे की कहै छी, धरफड़ मे आयो, एलियै हँ, आ बुझलियै? केना मौसम अहाँके ठीक छै? की कहू, ठीक की, हॉस्पिटल मे है ये। की भऽ गेल? अरे हमर छोटकी बहिन खाना उना बना हँ, तबियत ठीक छै, खराब है। कहि देने छियै, अहाँ टेंशन नहि आ लिअ। कहाँ गेल दाइ, कहाँ गेल? अरे बगलेमे चाची ओतऽ गेलखिन। ओ, देखियौ 4-5 दिन से बुझियौ घर में चाय खाना बनाबी नहि हम? नहीं भौजी, चाय ताय के रह चलू। ये आयो, फोन माँ करै के छियै, की फोन भऽ करै गेल छियै। माँके? अरे तबियत खराब है। देखियौ हाँ? अहाँके जे ननदो है से पटरी खा, ओहो गाड़ी बात दे। हमर माय बाप बहुत दिन से कहै छलै कि लऽ आ यौ, लऽ की आ। करबै, नहि बुझऽ आबै छै, बुझलहुँ? एतेक भाय समझा कऽ कहै छै एकरा ने शासन कऽ के राखू। हमहूँ समझाबियै बुझाबियै तऽ बाते नहि माने। हमर माय सबके गुदाने नहि है, पता नहि बुझलियै? बच्चे से नहि एतेक छै। हमर सास ससुर पहिले ही बाबू कनि कहत चाय बनाउ तऽ कहत हम कथी के चाय बना के दी। हमरा देखियौ रखे। आबि गेल। जकरे नाम रहै ओएह। हाँ जी। हँ, लै लए एली हन, चलू। नहि, बढ़िया नहि। बिस्तर। हँ। अहाँ बजलियै फोन कऽ? अहाँके भाय कहने नहि छल? देखो अरे हमर माँ नहि है, हाँ? तबियत हमरा खराब तऽ बुझलियै? अहाँके जे मजाक साउस करै हो छै। देखो मजाक कर सासुके रहल मोन की बात खराब यऽ तऽ तखन जेबै ने सासुर? हँ? की कहै छी आ देखियौ अहाँ रहबै तऽ कनि खानो बन पीना नहि नहि बनेबै हम नहि जेबै कलुआ संगे। हैया चाय छोड़ू आ एम्हर सुनू। हम नहि अगर जेबै बोली- कलुआ एम्हर संगे। आबू। हैया आबै हे देखियौ तुका नाटक। छी कोन बात बजै छी हम देखियौ अहाँके तऽ। घर वाला छी तऽ नहि, हमरा नहि, जरूर नहि, गाड़ी हम नहि जेबै अथी छियौ, घर वाला यऽ, सात जन्म के अथी यऽ, आ तखन जे कलुआ कलुआ करै छियै। देखियौ तऽ देखियौ तऽ की भेलै? अगर कथी के हम- तांडव पर करै छी? बैठेने छी आँय, हमरा बैठेला कुर्सी नहि। गई तोरा तऽ एतऽ बैसे नहि छौ ने जे तू खुद नहि बैसऽ चाहै यौ भाईजी कहे कलुआ कलुआ हमरा कहे बताउ की ए, बाजऽ के करबै? तमीज नहि छौ हँ? ये तऽ की हम कहू नहि जेबै कलुआ संगे। देखियौ गई मारबो तोरा हाथ ये अहाँके साला सास ओते नीक तबियत खुश भऽ के एलहुँ हँ गई तोहर घर आबि के दुखी हमरा तोहर घर वाला छौ देखियौ। हमर घर वाला नहि छै हम नहि जायब कलुआ संगे। हमहूँ अब हमहूँ बताउ। घरवाली के साथ में रहै छी ने हँ? ये दाय पीच के अहाँ सब शासन तऽ करबे नहि केलियै शुरू से ओकरा बुझलियै शुरू सँ ए, हम की करियै? हमहूँ केलहुँ, खराब से। रहै है एको सप्ताह एको महीना ढंग से रहै हमरा ओतऽ हाँ, किया नहि जाइए? हाँ? हम नहि जायब कलुआ संगे चाहे अहाँ किछो करू। की चाहै छी गे तोरा नहि मन में तऽ हो नहि रहब हम नहि गई जायब तोरा मन में की छौ हँ? हमरा मन में किछु ककरो रखने छी यार बतार के अब बताउ यार बतार के घर वाला हम छै हमरा जोरे नहीं हे, तू हमर घर ला छौ तू हमर घर ला कथी करे आँ तू हमर घर ला देखियौ, छौ देखियौ, हम घर वाला देखियौ, छी हम तऽ नहि पहचानै छी हे भैया अहाँ सम्हार के रहू हमरा नहि बियाह के नहि यौ। बियाह के तब तक कथी के बियाह आँ कथी के बियाह ठाढ़ भऽ गेल छै ये मन में किछु छौ तें किछु दुआरे रखने नहि छी? पटै हँ? छै। की कहै की बताउ सचमे नहि पटै छै बुझलहुँ? बाजलो नहि होइ छै। नाको दम कऽ देने यऽ हमरो। ज्यादा डरामा नहि हम करू ई दिअ कलुआ अपन संगे नहि जायब हम ककरो से प्यार करै छी हम नहि जायब कलुआ बताउ संगे। तऽ बताउ तऽ गई, नाक कान कटा बाज कऽ तऽ लाज राखि नहि होइ छै के छौ सामने में नहि हमरा लाज नहि हमरा के छी हम नहि पहचानै छी नाक कान कटा कऽ और हम- राखि देलक। आ, टेंशन ओनाहिते गुस्सा यौ की केना नहि टेंशन लू अहाँ आरके बहिन के सैतल में हम गुस्सा में नहि सैतल बाजै छी हम ठीके कहै छी हम अब कलुआ बताउ। संगे नहि जायब यौ हम तऽ आबि के ककरो से यहाँ प्यार बेइज्जती करै करै छी छी। गई हँ थप ए आब हम नहि लो जाब हमर माय मरि जेतै भली हँ मेहमान हाथ तमसाइ के हँ, मतलब चाहै छी हम टेंशन लऽ की बाजै छी हम सबटा सुनि गेलहुँ बुझलियै अहाँ एना हाँ। सुनि जाइ भरि छी। दिन अहाँ हमरा पीछे पड़ल रहै छी एनाहिते देखू। अहाँ सुनि हम जाइ नहि छी। जायब आ अहाँ घरवला जतना सिखबेबै तते कलुआ के सिखा हम तऽ अपना माय बाप के कहबो नहि करबै कि हम ससुरारि गेल छलियै बुझलियै हम जेहन ड्रामा नहि किया कहबै तेहन जाउ जाउ अहाँके के बजेलक हँ, जाउ अरे सास के मोन जाउ खराब अहाँ एलियै की जायब नहि करै तऽ कथी अहाँ आब जाउ ने, अहाँ एलियै ए, मेहमान। अहाँ एलियै की करै लए हमरा घर चुप ना चुप ना हम नहि यौ। चुप जाउ अहाँ सब रहू जे ड्रामा करे का करू आब हम लइयो नहि जेब अरे मेहमान हम जेबो नहि करब देखियौ। बुझलियै हम जेबो जब नहि हमरा करब माँ बेइज्जती अहाँ भऽ लऽ रहल के जेबै हम जेबे नहि करब यै, तोरा की अहाँ लऽ जेतौ? अपना तोरा की लऽ के जेतौ? वीर बुझै छियै की? हम वीर छियै ज्यादा हम वीर नहि बुझै जायब छियै? हम नहि जायब हाँ? अपने किछु हम कऽ जकरा जाइ छी प्यार जय करै राम छी, जी की अहाँ सब करैत रहू हम ड्रामा जाउ ने। बुझलियै? यौ, सुनू ने यौ। ना, नहि ये, जाउ ने नहि पकड़ ये, हम अहीं नहि चलि रहब। जाउ ने संगे हे, तू सब की चलै छौ मनमे गे? सीधा हम ककरो से प्यार करै छी हम ओकरा संगे रहब थत्थर भऽ गेल छी थत्थर भऽ गेल हम ओकरा संगे नहि छी अहाँ किछो करू के छौ के छौ बियाह कर कल देखली कारी छी के छौ तऽ के छौ रखने छी 10 टा के हम रखने छियै 10 गो के एगो रखने छियै एगो रखने छी एकरा से तऽ मन नहि भरै छौ नाम कलुआ से नहि कहियो नहि कलुआ रहबै, नहि रहबै। अपन देखै छै सकल हम देखै छियै अपन सबके मुँह मुँह लागै छै छुछुन्नर बनि के राम विलास के बेटा से हम प्यार करै छी हम नहि रहब कलुआ से आ देख आ देख राम विलास के बेटा से मिली गे रामविलास के जब देखै छी दिमाग खराब भऽ गेल छौ की करियै अहीं सब बताबियौ हमरा हम की कहियौ तांडव कऽ देलियै तांडव कऽ बच्चा के देलियै हमरा कलुआ से नहि भेजै लए चाहै छलै हम ओकरा संगे रहबे नहि हाँ। सगाइ भेल कलुआ से जेबै ककरा संगे? गोबर हमरा संगे मुँह लागै पसन्द छौ सगाइ तोहार नहि हैं? भेल छलै कलुआ संगे हम कलुए के पसन्द करतियै तोरा से नीक जे छै अपना ने अपन मुँह देखी केहन लागै छै सुन्दर सनक सुग्र भूम सन तोरा अपन मुँह जाके देखियौ ने देखै छै गई बाधक लाज नहि लगै छौ हैं? कथी के लाजी हम नहि रहब घर में आइ बैग तैग निकालू निकालू जतऽ से ततऽ जल्दी नहि निकालू कते दिन निकालबै ये कते दिन अथी एकरा निकालू घरसँ तखने आब हम ओहि घरमे रहब घर से निकालि देबै तऽ केना रहके जगह नहि छै नहि हँ? तऽ सात गो छोट किया नहि रहैके जोगाड़ भेल तऽ इएह पर किछु कहि देत तखन बेटा मेरा बहिन के कहै किछु नहि आइ ओ छाड़ा को जो फोन कर फोन कर गा बजाता हँ ठीक छै हम बजबै छी हम ओकरे संगे हँ तऽ बेचारा सुधा बुधा केना एलै केना गेलै अपन मायके मोन खराब छै ठीक छै हँ? कपार जड़ल छै तऽ जड़तै हमरा की है हमरा की है इहे कथी बोले रहे बोले शादी बोले रहे छै कि बाहर आके मिले ले तो घर में बोले के लगे महारानी बनल छियै अरे सुन ने हमर घर बनल छलै वाले लए कलुआ तऽ चलि जेतै नहि हम ओकरा संगे नहि जेबै हम तोरे संगे रहब बात तऽ हम करबे करै छियै नहि ना हम तोरे संगे जेबो हम ओकरा संगे नहि जेबै हम कहाँ लऽ जेबो तोरा नहि हमरा जबरदस्ती भेजै छलै हमर भौजी चल जेती प्यार तऽ कहियो रह के रहे नहि हम तोरा से प्यार करै हम रह खुदे खाए के नहि तोरा लऽ के कहाँ जेबो कथी के लेबो भूखले रहबै तऽ भूखले रहे के कहियो रह ओकरे नहि पास हम रह पाइ नहि पी के रहब हम तोरे संगे रहब हम तोरा नहि जेबो, रखबो। हम तोरे इएह छै हँ इएह छै बोले लगातारी रे सा मारियो जय सुनै छियै हमरा एकरा से किछु बहस बात नहि करऽ के। और आदमी किछु नहि छै करऽ के। अंदर कैला मुँह नहि गंदा केओ नहि छै हमरा भौजी छै ए, हमरा घर में ढोलकी मारे छै ने से आँखि किछो, पर फोड़ि देबो केओ बदमाश भी भौजी किछो छै नहि करऽ के बदमाश की छै। भौजी? मार, इहा भौजी छौ जे एते दिन तक की मुँह नहि ठीक लगो छै ने मुँह नहि लगो मुँह नहि लगो आ की एकरा संगे मुँह लगेतै ले गेलै बियाह कर बियाह लड़की से अहाँ सब बियाह करवाबै छियै मजाक चले की मतलब प्यार कर छै अरे तू हमरा से प्यार करे छल तऽ आब के छै बिहार लड़की अब बिहार लड़की तोरा समझ में नहीं एलो कि शादी भेलै तऽ हमरा हमरा समझ में नहीं एलो हँ। तब एक एकदम सुइथा कर देबो बुझल हमरा से बियाह कर चुपचाप की कहै छौ कि एक रात एक रात लाज लिहाज तऽ छै ने अपन केहन घर वाला सुन्दर आबि कऽ गेल घर वाला छलबा हाँ? गे एहन सुन्दर घर वाला कलुआ घर वाला नहि देखाइ दै गे छै सकले बड़ सुन्दर सककारी छलै छै बुझलियै सकले सककारी छै पता छौ ओकरा कथी कथी छै कथी छै बड़का तक कारी छै कहियो बात हमरा नहि संगे जे कहियो घास काटबै हमरा कोई घर वाला मतलब गेलियै नहीं ने। लऽ जेबो तऽ हमरा खुदे नहि खाय के गेलियै नहीं ने, कहियो घास- जिंदगी में घर वाला नहि मिलत अहाँ नहि हमरा चाही रह दे ले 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 चल जाके गोबर उठबेबो चलिए गोबर उठबेबही तक कहै छलै तोरा हम आसमान पर चढ़ा कर गोबर उठबेबही तऽ सब रखे कहे प्यार करे हरी से बोलिए के आ तऽ महाभारत नहि कर चल देखो चल हमरा घर बतबै छी अपना घर पे मार ले जेकरा मोन होतै तऽ आओ दही सनम ने जाओ गे। सनम तू तऽ खेलल खेलाल हाँ दही ना भाय छै तऽ भाय जकाँ ए, रहू। तू बहिन तू बोझ छै। नहीं तोरा भाय बोझ हे बहिन लाज बुझतौ। बेसी हाँ हमहूँ घुसि मार लड़का मिलत तऽ जल्दी जल्दी शादी तोरा हम करै बहिन बुझै आ छी सिन्दूर तऽ रही तू सुत तऽ नहि तऽ पहिले नहि देखाय लगलौ हँ? ए की कुमार करी छै। अपना घर पर जाकर रात में की की बाजै छै कुमार बुझले लड़का कुमार बड़का कुमार लड़का बनलै हँ तऽ बाजबो ने तोरा दिमाग होइके चाही कि शादी भेलौ हमरा कथी आ तोरे दुआरे अपना घर वाला के सूरज ठुकरेली भगवान के आगा में है कथी रे एहन कथी सूरज भगवान चल आब पति पे चल कथी भगवान करै छी कुत्ता कुतिया के बियाह भऽ रहल छै हैं? एहन सुन्दर घर वाला छलौ तोरा केना को मनसा आयल राखि छलै लिअ ने मनसा घरमे केना जाउ ने बैठा कऽ राखि लिअ घरमे हाँ कपार जरल छौ हैं कपार जरल जो छौ ना भऽ रही गेलै। हन अभी आसमान पाँच पर भऽ छै गेलै पाँच भऽ गेलै तऽ जो ना बता की करै छौ कलुआ भाग हमरा घर से के भाग हमरा घर कि से आफत कला में पैर गेलै भाग चल चुपचाप तोरा हम देख लेबो।